अगर जयनगर आ मधुबनी में जते लोग रहै छथिन, अगर उ हमरा नहीं पहचाने है तऽ सबसँ बड़का भूल अहाँ सब करै छी। जयनगर आ मधुबनी के हम सबसँ बड़का बॉस छियै, बुझलियै ने? भाईजी, ई बस कतऽ से कतऽ खुले है? अरे ई बात के बजलो बुरचोदी भाई, देखी तक के बजलो ई सार हम बॉस छियै। गुरुजी, ई बगल में ई छौड़ा है से बाजि रहल है। एहि सार के ला बगल में आ कान के जेब में ल जाकर दे दू लप्पर। बुरचोदी भाई बॉस के मतलब नहीं समझे है, अरे कान पट्टी में सटेबे तब बुझते ई बॉस। मारले सार के दू थप्पड़। चल ठीक है भाईजी, ई त बुझबे नहीं करे बॉस के मतलब। ई सार के केतनो मारे छियै तो कहे भाईजी बॉस कतऽ से कतऽ खुले। अब हम की जवाब दिए ई सार के, हम केना समझबिए, अहीं कहियो। एक काम कर, ल चल अपना हवेली पर, गाय में पीछे से पेट्रोल डालबे ने तब ये बुझते बॉस के मतलब की भेलै। भाईजी पेट्रोल के मतलब की भेलै? आरो सार, ई तऽ यार हम एकरे से तंग भऽ गेल छी। सार पेट्रोलो नहीं बुझे है बुरचोदी भाई, जब गायन में देवे तब छत पे नहीं। सार के छोरे, एकरा 100 थप्पड़ मारा सार के, गिने एक के थप्पड़, बुझलिए? ठीक है बॉस। चेला, भूख लग गेलै, कुछ ल के आ खाइले, बुझली? जूस उस पिया। बस जूस तो खोजली कतौ नहीं मिलले, बुझलिए? सत्तू पीबै? ए सार, ई सत्तू तऽ पान प्रतिष्ठा वाला बात भऽ गेलै। सत्तू उत्तू नहि छी सार, देबो करे तऽ नुका छुपा कोना कहते कि जयनगर मधुबनी के आदमी कहते कि से बस सत्तू पिए है। बताओ तऽ, आ तू तऽ हमरा और लऽ कऽ डूबे, कोई रंगदारियो नहीं देते। बस सुनो, वो कचरा वाला नहीं हुआ, इंग्लिश में कहे वाला डस्टबिन, ओहिमे रहे सड़ल सड़ल संतरा रहे फेकल। की विचार, ओहिमे से उठा लेबै दू चारि गो? नहीं रहते तऽ जूस तऽ वही के हम दांत लऽ के चूस चूस के अहाँके हम मुँह में पिया देब। की विचार? छोड़ बुरचोदी भाई, तू सब तऽ हमरा भूखले बही छै तऽ हफ्ता मंगबेबे। चल सार के हफ्ता मांगे छियै, आ जे मिलतै तऽ ओकरा जे है ने पैसा लऽ कऽ आ ओकरा पियल जेतै, कुछो जूस पियब दारू। भाईजी बड़ गरम लगे है का, की करिए? नहीं कपार पर जे है ने तू बाप के लौड़ा धले तऽ ठंडा लगतो तोरा। बुरचोदी भाई, बस छी हम, गर्मी हमरा लगे है कि तोरा लगे हो? तोरे व्यवस्था करिए सार, तोरो निकाल देबो ई ग्रुप से। बस आब तऽ साँझ भऽ गेलै, केकरो कोई देखबे नहि करै छै। चलू आब घरे, की करबै? नहि भेलै तऽ घर पर जे है ने नून रोटी तऽ लिखले है, की करबै? अरे साँझ तक देख ली ने, सारा आमलेटो मिल जेतौ कतौ खाय पिए ला तऽ खा पी कऽ चलि जायब। तऽ अहाँ सबके वीडियो केहन लागल? अगर अच्छा लगे तऽ पेज के फॉलो, लाइक, चैनल के सब्सक्राइब करू, बुझलिए? तब तक के लिए अहाँ सबके धन्यवाद।